लोक कहैया कि मिट्टीमे भगवान रहैया। हम अहाँके यथार्थ बता रहल छी कि जे रियलमे मिट्टीमे भगवान है से ये मिट्टीके अहाँके गढ़के एक एक चीजके देख रहल छी हमर वीडियोमे, से एक एक चीजके गढ़के अहाँके भगवानके स्वरूप बना रहल है। तऽ ई भगवान अहाँके सरस्वती माता जे विद्याके देवी वो सरस्वती माताके अहाँके मूर्ति बन रहल है। से सरस्वती पूजाके विशेष तैयारीमे नजदीकमे अभी पड़ गेल है आ ओ नजदीकमे रहलाके चलते मूर्ति कलाकार जे मूर्तिकार बना रहल है, जे मूर्तिकार से हम बात करब हुनका। मित्र, अहाँके की नाम भेल? राम पुकार पंडित। राम पुकार पंडित जे अभी मूर्ति जे बना रहल छी, जे ई एग्जैक्ट अहाँके कते दिनमे अहाँके बना लै छी? जी, ई तऽ हम ई मूर्ति तऽ 3 दिन बना देबै। 3 दिनमे? आ फेर ई तऽ घाम नहि रहैए तऽ फिर अहाँके कोइ सुखाबैमे कोइ दिक्कत? सुखबऽ तऽ पड़तै, हीटर तीटर कोनो चीज सुखबऽ पड़तै, बनि गेलै सुखबैए पड़तै। जैसे अहाँ एक ई जे मूर्ति बनाबै छी से एकर लमसम अहाँके कॉस्ट कितना लागि जाइए? बड़ दिक्कत है ठंडा महीना। बड़ दिक्कत ठंडा महीना, बड़ दिक्कत मूर्ति। जैसे ई एक यहाँ जे मूर्ति अहाँके एडवांसमे अहाँके ऑर्डर मूर्ति बना के रखै छी कि या ऑर्डर मे? नहि, पहिले मूर्ति बनबै छै तब ऑर्डर मिले। ऑर्डर मूर्ति बनाबै छी तब ऑर्डर लै छी? अहाँके फोटो बता के देखा के लेत होबै? हँ। हँ, फोटो देखा के। तऽ ई कते दिनसँ अहाँ ई कलाकारितामे लागल छी? ये तऽ हम अहाँके 15 वर्षसँ लागल छी। ई कतऽसँ सिखली ई चीज? अहिया अपने ऑटोमेटिक। ए ऑटोमेटिक सीख लेली। तऽ अभी सिर्फ सरस्वती जीके मूर्ति बनाबै छी कि आओर भी? सब चीजके बनबै छै। सरस्वती भऽ गेल, दुर्गा भऽ गेल, विश्वकर्मा भऽ गेल, तऽ लक्ष्मी पूजा भऽ गेल। हँ हँ, तऽ सब चीजके बनाबै छी ने? तऽ अभी जे अहाँ ई मूर्ति बना रहल छी से अहाँके प्रथम बार यहाँ बनेलियै कि अहाँके पहिले में बनाओत लिए सरस्वती जी के? नहि, हमसब 15 सालसँ बनबैते सरस्वती। तऽ मूर्ति जे अहाँके ठण्डके समय है, जे ई मिट्टी सब कतऽ के मिट्टीके कोनो गुणवत्ता रहैया कि एकर केना? मिट्टीके तऽ एहिमे आरामसँ मटियारी माटी चाही, हर चीज पूरा लसा जकाँ माटी होतै तबे ई मूर्ति बनतै। जैसे अहाँ देख रहल छी हमर वीडियोमे से हुनकर पिताजी भी अहाँके हुनकर अथी हो गइया कान, जे सरस्वती जीके ओ कान भी बना रहल है। यहाँ पर हंस वगैरह ई सब चीज बनल है। अहाँ देख रहल छी विभिन्न किस्मके मूर्ति बनल है, जे मूर्ति जे हम सबके भगवानके स्वरूप कऽ के हमसब अहाँके सरस्वती पूजामे हमसब पूजा करै छी, जे विद्याके देवी हंस वाहिनी के नाम से भी जानल जाइ है। से हम अभी तक चैनलके सब्सक्राइब नहि केलियै, सब्सक्राइब करब, वीडियोमे बनल रहब। हम फेर नेक्स्ट वीडियो इसी चैनलके मार्फत से देब।